उठलियै कि नहि? तेरी मने अखन एना काहे केलक सुतल छी तोरा कुछो निकल निकल। तोरा कुछो कहै छियौ। नहि उठ उठ जाओ। है है देखी त बाबू को है है के कहलको तोरा एना राम खेला हमे छियै ते ना। ए हे भगवान। एना एना सुतै छी, बूढ़ भए गेल छी, नाक लगले छौ। तो तोरा एना आबे ले केलको, आबे ले केलको। 10टा घर छै, ओना जाके सुतबी से नहि छै। ओसरो धुसकुन पर सुति रहबी तऽ नहि हेतौ। ओ एको घंटा नहि भेलै आ दुइये बापूत मे देखै छियै एकदम से भिरंत भए गेल छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। कतहु ने देखै छियै कतऽ चलि गेल छै छोड़बा, कतहु छै था, कतहु देखै छियै? लगै छै छौड़े ने सुतल छै। नहीं बाबू, ई तऽ रमखेलना आबि कऽ तऽ सुति रहल छै। गो बाबू सब, गो बाबू सब, गो एते घर दुआर छोड़ि कऽ हमरा घर दुआर नहि छै। हे भगवान, हे भगवान, देखो केना के पता ढेरी पर आबि कऽ सुतलै। गो बाबू सब, गो देह दशा केहन लगै छै। गो बाबू गो, गो की करबै गो? रे बौआ रे, हे रे, हे रे, हे रे रामखेला, नींद भरि भरि राति भरि से जगले रहै छी। की होइ छै नहि होइ छै, दिन भरि भरि दिन कोदारि पाड़ै छै एहन रौदमे, आ राति ककरा की होइ छै। हे रे रे हे रे, कतऽ आबि कऽ, कतऽ आबि कऽ सुतल छी? ए तोरा घर दुआर नहि छौ? घर दुआर कोनो कमी छै हमरा रे? आँय, की भेलो जे तू एहिठिना आबि कऽ सुतै छी? एहन बेसा किया लगै छौ? दैता आँखिमे ढरहर पर छौ, मुँह कान सुखि कऽ हवा भए गेल छौ। हैं, भरि दिन कोदारि पारै छी आ राति कऽ तू सुतै नहि छी किया? की होइ छौ तोरा? मरि जेबो ने तऽ नीक दाइ, मरे के खाली काम छौ। मरि जेबो ने जंजल हटि जेतौ। कथी लए तू मरि जेबही रे? देखै छी ने, घरमे एकटा लाइफ के डनिया के राखि देने छी। घरमे नहि सुतऽ देलकै। बुढ़वा लेलियै, बुढ़वा नहि सुतऽ देलकै। कतऽ सुतबै गे? गै कतऽ सुतबै? नहि सुतऽ दै छौ घरमे रे? घरमे कतऽ सुतऽ दै छै? ओते दिन पर गेलियै सुतै लए, तेहन के फटकार लगे जो तोरे के राज पाट ले। भगवान गो, एक तऽ कहियो ने सुतली घरमे, सब दिन एने ओने सुतै छी तू रे? कहियो ने सुतल। तब बुढ़वा हमरा कहै छलै जे छोड़ा आबि कऽ एहिठिना सुतल रहे, हमरे लए सुतै छौ छोड़ा, रातिना आयल रहे सुतै लए, तऽ हम विश्वास नहि केलियै। हैं, तू तो कहै छौ तऽ तोहे तऽ विश्वास कए लै छी, बुढ़वा करै छौ विश्वास? बुढ़वा विश्वास करतौ? बुढ़वा कहियो ने तोहर बात हमर बात ओ विश्वास कर सकतै। उ नाम के बहुरिया छी गा। आँय, सुतै लए जेबै तऽ मना करतै? कह तऽ पहिने। चौकी टा मे नहि भीड़ा देलकै, अलगे से तेहन जोर से फटकार मारलकै, कुते जुका झाँव झाँव करैत रहै छै। रातिो के नीनो सुत पड़ल रहै छै तऽ नीनो मे बजे के बेमारी भए गेल छै। दिनो सेहा रातिो सेहा रे? हँ? दिन के चलै छै हर हर खट खट, आ राति के सोझे मौत जकाँ घन घनाइत रहै छै। हे भगवान, केना कऽ हमर बेटा दिन गुजर काटतै ओकरा तर? नहि छौ हम बुझी ने जिंदा ठठरी मात्रे छौ हम। आब हमरा मरे जी के रहलो गारंटी वएह दे रहे क्या? इएह दे रहे हैं? केहन देखी दशा बगल लगै मोल छै। से कारी खुट खुट भए गेल छै गामछा। ओकरा बहु नहि छै, मसोमात छी, एक लऽ कऽ बुझी मसोमाते छी तू। लोक के देखै छै केहन मिलानी से दुनू परानी रहै छै। रे बा, कहलियै जे भेलै से भए गेलै, छोड़ा भेलै तऽ आब मिलानी भए जेतै। बाप रे बाप, एकरा तऽ तते सिगा पर चढ़ल छै, बुढ़वा चढ़बै छौ खाली। वएह एते खेला वएह करै छै बुढ़वा। एखन एते दुख काटै छी, नहि सुतै छी से गप बजबै तऽ बुढ़वा पतिएतै? नहि पतिएतै बरे। मन पीत बिगड़ि गेल छै गे, मन पीत बिगड़ि गेल छै। मन नहि कहै छै घर दिसन ताकी, नहि बाप के देखी, नहि बहू के देखी, नहि छौड़ा के देखी। कहियो भीख माहुर खा के मरि जेबो हम। एना एना चलैत रहलो ने, देखै छौ कुछ दिन खत्म भए जेबो। बा, भीख माहुर खाइके कोनो जरूरी न छै। देखी तऽ भरि राति मच्छर काटि के देह ई फुला कते देलक। फाँका छै। देखी तऽ, देखी तऽ कते लहू पीलकै गे। जेहो एक रति देहमे खून चढ़ै छै, सब लहू अथिए पी लै छै, मच्छरे खा लै छै। रे बौआ, हमरो दिमागमे एकटा आइडिया एलैए, बुझलियै गप? देखी। तोरो दिमाग चलऽ लगलो ना गे? हँ। हाँ? जखनी बुढ़वा एकोटा तोहर जुइत नहि चलऽ देतौ। तें छी ने 20 तऽ ओ 22 छै, से बात बुझि लै तू। नहिए चलऽ दै छै की? कहै छै ने बूटी के खूटी में रहै छै बुझ, वएह छै उ। बैगन में लगा लगबै छै एतने टा के जनमल। ई बात बजबी तऽ रहो ने देतो अंगना में, जेना वएह अंगना के छियै दादी, जेना अरेज के वएह ढेरी केने छै। वएह केना छै बुढ़वा चलता पर केना छै। ई हमरा बुझि पड़ियै रामचंद्रा के माय ने छियै गे, दादी ने हेतै हमरा गे। वएह छियै उ। जखनी बुढ़वा रहै छै तखनी हमरा तऽ एकदम बहुते मानऽ लगै छै उ रूपसँ, आ बुढ़वा जखनी परोच होइ छै तखनी हमरा ई दशा करऽ लगै छै, रङ्ग रङ्गके दुःख दिअ लगै छै, तरा तैर मुँहमे जवाब दिअ लगै छै। हम कहै छियै एकटा तू 50टा हमरा मुँह लए हाथ चलि जाइ छै कहऽ लगै छै। ओ बात तऽ बुझना छै, ओहिसँ अगाड़ी कहने एरिया कोन आयल छौ। एकरा की कहै छै से तोरा तऽ देखी जते एहिठिना मानै छौ, ओकर ससुर मानै छै ने, ओकर बाप तोहर बाप मानै छै ने ओकरा। ओ कोनो छपायल छै गा, ओ बात तऽ सब बुझै छै संसारेमे। जे सबसँ बढ़ि कऽ बेटोसँ बढ़ि कऽ ओकरा मानै छै पुतोहु। पुतोहु के आगूमे ओकरा बहुओ नहि छै, बेटो नहि छै, नहि छै कोनो मतलब, लेकिन पुतोहु होना चाही। तऽ तहिना तऽ तोरा ससुरारिमे तोहर ससुर मानै छौ ने, कते मानै छौ? बड्ड मानै छै बुढ़बा, बुढ़बा हमरा बड्ड मान पान करै छै। ओहुठना केना केना करै छै सब, लेकिन बुढ़बा नहि रहितै तऽ हम ओते दिना रहितियै। तऽ ओही ठिना तू जा कऽ आ बुढ़बाके वएह नाटक तू बुढ़बाके कर आ देखा। हेगे ओ फकटिया बात सब नहि हेतौ, मरद पुरुषके हेतै ओते नौटंकी कयल गेल। ओ तऽ जर जन जाइत रहै छै तऽ अपन दए कऽ नौटंकी करैत रहै छै, बैठल रहै छै वएह सोचैत रहै छै। नहि हेतौ, नहि हेतौ तऽ ई उपाय हेतौ एकटा। कही ने बुढ़बाके बोलाबियै एहिठिना। बुढ़बाके फोन कर आ बुढ़बाके बोला, बापके नहि बुझऽ दही। देखी तऽ कते पड़ल छै मोबाइलमे। यदि बाप बुझि जेतौ ई गप तऽ नहि हुआ। छोड़ि दे, अखनी ओ सब छै ने ओना अखनी हम फोन कए कऽ देखै छियै से। फोन कर बुढ़बा लग, की कहै छै बापसँ चढ़ा कऽ, बापके नहि बुझऽ दिहे। तू पैसा पर तू नहि बजही। हेलो, हँ गोर लगै छै बाबू। हँ बड्ड नीक छै। हँ आब टांग हाथ चालै छै, कनिए कनिए कऽ नाना नाना कहैत रहै छै। हँ बड़ी मिलानी छै सबके सब एकदम। माइयो हमर एकदम खूब एकदम सुधरि गेल छै, नहि कहियो कहियो ने जहिया से एलै भेल कहा कही नहि भेल छै। यौ ने असगरे ओहिठिना ए यहाँके जी चटपट करैए। यौ ने एहिठिना यौ ने एक दिन दू चारि दिना रहब, देखब सुनब, अपन नातिके खलायब। लिअ यौ आइ आइए आइए जेबै। हँ तऽ कथी लेबै, किछो हेतै तऽ बौआ लए किछो लए लेबै, आ नहि हेतै तऽ छुछे यौ ने एहिठिना बुढ़बा तऽ रङ्ग बिरङ्गके लत्ता कपड़ा लाबि लाबि दै छै। काल्हि खुमा बुढ़ियो गेल रहै हटिया तऽ नेने आयल रहै एकटा भेस्ट एकटा गंजी। हँ एकटा हँ पेंठो रहै, पेंठो भेस्ट आ गंजी वएह भेलै, एकटा सूतीवला एतऽसँ बाँहिवला, एकटा अधकट्टी। हँ तऽ नहि लए कऽ यऽ छुछे हेतै यऽ यऽ यऽ। हँ आबै छै, कहलकै हम चलि आबै छियै। कोनो भाजा आबऽ। बुढ़वा निके छै बौरे, बुढ़वा निके छै। बुढ़बे सुधारतै भरि। हँ बुढ़बे ओकरा ठीक करतै, बुढ़बे सुधारतै। जो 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 जाइ बाप के लेकिन नहि बुझऽ दियै, नहि ओहि खटबनरी के बुझऽ दियै, ने किनिया के। बाड़ी दिशा कलो चलै छै, कलो बिगड़ि गेल। भैया जे भोरे उठलै डोल लए कऽ पानि लाबै लए, से अखनी तक गोसा गोसा घरमे पानि नहि देने छै, नहि छिटने छै। उठि कऽ गेलै बुढ़िया कतऽ, देखै छी कतऽ गेलै। बर्तन के मजतै? ओकर बाप आबि कऽ अंगना घर के बहरतै? हम अखनी जे हमरा अपनासँ गोड़ हाथ जोड़ पानि लए कऽ जे चलबऽ पड़लै कल कतऽ छै। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी, जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।